लाज शरम नहीं होई दोसर आदमी रहते तो डूब के मर गेल रहते। दोसर आदमी डूब के मर गेल रहते। जाइ छी ना। जमे छी जमे आ बेटा नहीं छी। हाँ। हैं उ बेटी है। हाँ तो खुश रहू। बेटी अहाँ जमा के सब। दूरा पर नहीं एते दिन रहई है। आए हमारो दुलरुआ जे बरसो कुमार हिनका मौरिया के गरमी सहलो नहीं आँय? जाए। कते दिन रहते? भऽ गेलै 10 दिन 5 दिन 1 महीना भऽ गेलै। अहाँ एते दिन बैठ के जेता पर खेते तऽ के खिएते बैठा अहाँ दमाद छियै तऽ अहाँ बेटा नहि भेलियै? दमाद छै, दमाद छै तऽ जिंदगी भर के सटा कर गछने छै की मरते कनिया। हमरा दरवाजा पर तऽ क्रिया करम हम करबै। सही हमर बेटा कहि रहल यऽ, जेन्ने हम जाइ छी सब थू थू कहि रहल यऽ, आइये ललमुनिया चाची, आइये ललमुनिया भौजी, एनाही सब कहैए जे समधी के जे रखने छियै सब दिन से नीक काम करैए। हमरो सबके समधी कहै छै जे हम एते रहियै। आब कहू अहाँके बाप के खातिर पूरा गाँव जे छै से खिस्सा भरल छी, नीक काम करै छी। माय ठंडा दिमाग से सोचथुन, हिनका बेटा छनि तऽ ने बेटिए रहितियनि, एकटा बेटा नहि रहितियनि आ चाहे बाबू नहि रहितथिन तऽ की करितथिन हिन? अहाँ की करतै? बड़हूगंज समाज छै, ओहि समाज में जाकर रहबै अपना घर द्वार में कि बेटियो तऽ बेटी नहि रहतै? रहतै। मान ले कि तबियत खराब छल तऽ राखि लेलियै। आँय आब तऽ मन ठीक भेल, आब तऽ बुढ़बा जा सकैए। नहि, ओ पेट मधुआ जे छै साहेब के एतऽ बेटी लगन हाँ। अर्रा गिरल छै। ओतऽ ककरा लग हमर बाबू जत्ता जेतै? रहू, न बेटा अपने से छी, बना न के दोसर खेतौ। बेटी छी, न हमर माय जिंदा छी। अपने से बना के खेतौ। एक तो अगुआ के बज्जर खसतै। तऽ? आँय, जे ओहि पेट मधुआ जकर बाप रहै तऽ दुनू हम एकरा एकरा लेलियै कऽ के बेटी के पुतोह के बना के कि एकरा बापो के हम रिक्स गने छी। भऽ गेलै एते दिन, एते दिन के साटा नहि, रिक्स गसने छी। एतबा खा लिए तऽ भारी लगैए हमर जकर बाबू। एकरो एकरा बापो के। बाबू आ मेजबान अबै छलियै ने, डॉक्टर साहब भेंट भेलखिन तऽ हम कहलियै जे हमरा कमजोरी कनि बेसी बुझाइए। हाँ। तऽ कहलखिन कि 1 किलो वाला जे छै ने, 1 किलो या 2 किलो वाला हॉर्लिक्स लऽ हाँ, लेब। हॉर्लिक्स। आ एकटा भोर के आ साँझ के जे छै हाँ। एक एक गिलास के पीअब। हॉर्लिक्स आनि दै छी, च्यवनप्राश आनि दै छी, 1 किलो दूध के उठौना धरा दै छी आ काजू किशमिश छौरा सेहो आनि दै छी। हाँ। पहलवान बनि जा बॉडी बिल्डर। आ खा कऽ आ पेट में बज्जर खसा लेम। बूढ़ से पेट में जवान भऽ रुपया जा। तऽ छै नहि, भीख मंगा के दौड़ल आबै छै बेटी के दुआरि पर। सुनू बाबूजी, बहुत भऽ गेलै, तबियत खराब छल तऽ अहाँके रखली दरवाजा पर, लेकिन आब जे है बोरिया बिस्तर लिअ आ चुपचाप निकलि जाउ। हाँ। एना किया बजै निकलि छी? जाउ हमर बाबू चुपचाप। कतऽ जेतै? कतऽ जेतै? मुँह से ने जतऽ मुँह ने जाउ। मुँह तेल कनवा कदवा के दालि लऽ के कदम बेटा चुमानमा। छी तऽ हमही, बेटी छी खाइ तऽ ले हमही। हाँ, डॉक्टर कहलखिन एगो हॉर्लिक्स के डिब्बा बज्जर देखै छौ, खसुआ बुढ़िया के भीख लगै छै मंगा। सब दिन एहने रहतै टूटन छी, एकर देह कहियो नहि गिरतै। केनको यानी मतलब हम एते भारी मेजबान लागल रहियै। केनको अगर लाज शरम लगै है तऽ एतऽ से निकलि जाउ बोरिया बिस्तर लऽ के, बुझलियै? अरे हमरा बेटा यदि रहितै तऽ अहाँके दुआरि पर रहितहुँ। आ जानो जकरा बेटा नहि रहै तऽ केना जिंदगी जियै? जे निपुता रहै जकरा कोनो संतान नहि रहै केना जिंदगी जियै? जा कोनो वृद्धाश्रम में रहि जा। एहन बाजि नहि सकै छी अहाँ। हमर बाप एतै रहतै। नहि रहतौ। हम बेटा हम छियै, बेटी हम छियै, एतै छह रहतै। महीना अच्छा, जो साल तू भरि पर चलि आबै छै। भगवान ए, हमरा चलि एकटा बेटी देने छै तऽ हम एकरे बेटा एकरे बेटी हाँ बुझै तऽ छियै। लऽ जाउ ओकरा ओतै पर रखल आ बेटी कोन चीज कमी कने छी? कोनो चीज के ना कमी केने बाबू, छलियै? एकरा बाप आय। महतारी के हम तेल सुरूर दिए, श्राद्ध कऽ दिए। हमर चल एकटा दुआ बाप भारी लगै आय, छै। सुनू, बाप के जा हम सब आइए दुरा बताबे तब छी तक बाप बुढ़वा के घर से भेज। बाहर निकले के अगर चाही। नहीं चल। भेजल के तऽ बहुत टंका हैत घर में। ठीक नहीं, तेल तऽ तेहन सुरूर बौ तोरा ने। बाबू देखा, दिल पर नहीं लिया, की करबहो, अब सब किछु तऽ हमरा झेलही के छै। हमरा कारण तोरा जे छै बेइज्जती होय तो हमरा ई नहि देखल जाय छै। हम अपन हम चलि बेइज्जती जाइ झेल सकै छी बाबू, लेकिन तोरा किछु उल्टा सीधा कहै छलो कोनो तऽ हमरा बड़ा आत्मा आ कनै छै। साउस आ तोहर घर वाला जे बाजै छौ से बाजऽ दहो, हम छी ने। चल खाना खा ले, चल। हे कि बेर बेर दऽ दिए। हे भौजी, की भेल? बड़ा प्रेम से कहै छी की भेल? बेटा के जे ना उदाहरण छोड़ने रहै छियै, हरदम आबै है कहै चाचा है गाड़ी दऽ, गाड़ी दऽ, गाड़ी दऽ दै छियै। सिखियो गेल, पूरा ट्रेंड भऽ गेल हमरा गाड़ी से। आ एको दिन पेट्रोल नहि डलेलक। एगो चीज सुनू, बड़ा प्रेम से कहै छी। हाँ। तऽ गारि पढ़ि कऽ कहब तऽ कहबै हमरा गारि पढ़लकै, आ कहब जे की भेलै तऽ सेहो कहै छै बड़ा प्रेम से पूछै छै। एगो चीज सुनू, हाँ। हमर जे साइकिल रहै आ साइकिल जे उठा उठा कऽ लऽ जाइए तोड़ ताड़ कऽ, अहीं के तोड़ल साइकिल घर में धयल छै। हाँ, तऽ हमरे बड़ टूटल नीक। है। आ गाड़ी जे हमर बेटा लऽ गेल आ देखियो, सिखलक देखियो, तऽ बड़ बड़ जुलुम। हाँ, हाँ। से कहू पहिले। साइकिल आ मोटरसाइकिल में बहुते फर्क है। साइकिल आ मोटरसाइकिल साइकिल में नहीं डीजल पेट्रोल लगे है। अहाँ के सुनू, अहाँ के चीज हाँ। घी पीने है, दूध पीने है। दूध हमर पीबे करे है चीज उ नहीं घी। पीने छै। एहन छी तऽ अपने आगे ए। पानि निभू आ हमहूँ अपने आगे पानि निभब तहन, बुझलियै? हाँ तऽ एहन हैत ना, एहन तऽ हैत जते पेट्रोल ना। लगले हन कहबै दऽ देला, आइ दिन से नहि छुअत हमर गाड़ी, किछु कहि नहि देली। भेटत, पेट्रोल लऽ कऽ दै छै। हमरा साइकिल के तोड़ली देखै छै 2000 रुपैआ हमरा साइकिल में लागल। 2000 लागल हमरा? अपन आँय? सएह तोड़ने होत कि हम से क्या तोड़ब, तोड़े, आँय? गाला सब अगर से हमर तब तोड़ दे, की? गाले बोले जीत जायब, गाले आँय? बोले कथी? अच्छा, अपन गाले हम बोले बोलम देली तऽ चौक अहाँ दियौ ने। पर। ना ना ज्यादा खराब रहत तऽ दिअ पेट्रोल के दाम। किया किया देब लऽ कऽ नहि देब तऽ ओकरा ज्यादा अपने खरीद लिअ अहाँ गाड़ी। लऽ कऽ बेटा तऽ देब सीख लऽ गेल, कऽ, आब कहियो खरीद लै। खरीद खरीद देबै अहीं भरोसे रहबै तब की बेटा हमरा सीख गेल। भरोसे नहीं लेकिन तऽ अपना ई काम जरूरी है रहत कनी कोनो गाड़ी चीज के। दियौ ऊ काम है गाड़ी दियौ गाड़ी इएह दियौ, दुआरे उ सिखेलियै काम है, उ काम है करे है अहाँ हाँ। के नहि जरूरी लगे हमरा चीज के हैं हरदम अबै छी तऽ हम कहाँ कहै छी ककर ककर नहि जरूरी पड़े कहै छी हमरा से कहू ने पहिले कथी कहे कथी कहै छै आज कहै उसे छै। गाड़ी नहीं देब अगर आयत तो गाड़ी बाद देब बेटा के तो फिर बाद में नहीं अच्छा, गाड़ी कहब बाद बुझलियै कथी कहब? गाड़ी बाद देबै तऽ जुबान खींच लेबै गाड़ी ए, बाद देबै जुबान ओकरे। खींचै छी तऽ ओना तऽ बेटा के हाँ, सैतू, बेटा के बेटा सैतू। के सैतू नहि जायत अहाँ से गाड़ी मांगे हाँ, नहीं है। खरीद देबै कहि देबै नहीं आबै ला। ओते औकात छै आ, कहि देबै ए, तऽ सीधे घुमा दे तऽ मुँह कौआ सनक होतै पता चल अहाँके मुँह अल्हुआ सनक होत सबके पुतहु के देखै छी लेकिन हमर पुतहु केहन भऽ गेलै कुलक्षणी से नहि जाय कुलक्षणी पुतोहु ने अहै छियै बुझलियै कि नहि बोले जे जाइ छियै हम छियै कुलक्षणी तब की? आँय? ई की बाजि रहल छी गाँव घर खराब कऽ रहल छी अहाँ हम खराब कर रहल छी तऽ अहाँ पागल उगल भऽ गेलहुँ ए, ई बात की हम बाजै छी? पागल नहि अहाँ जे समधि के रखने छियै लोक एक दू महीना रखे है छः छः महीना रखे है आब देखियौ हमर कनिया मारि करे कि हम अपनो बाप के हियाँ मंगायब बता सुनू अहाँके कनिया मारि करैया जे हम अपनो बाप के रख हाँ। तऽ अपना कनिया के मैटर छै अहाँके घर के बात छै अपना कनिया के समझेबै आँय हमर घर के मैटर अहाँ घर के मैटर से एना भऽ रहल है बुझलियै अहाँ अगर पठा देबै अहाँ समझी के तऽ हमहूँ कनिया के कहबै कि चलि गेलै नहि मंगेतै ओ, यानी अब कि कोनो मकरा के जाल छै जे एहि घर से ओहि घर तार जोड़ा गेलै हन की? होबे करे है आइ उ अहाँ के होता है हमरा होता होते कल दूसरा के होता होते खबरदार कथी खबरदार एहिमे हमरा घर के मैटर हमरा घर में छै हमरा घर के अहाँ बात कतौ जे फैला हाँ, नहि हाँ। सकै छियै नहि कहि सकै छियै अहाँ के घर में की होइया बज्जर खसैया आगि लगैया हम जाइ छी देखै ला कि कहै ला जरूर कहै ला आइ अहाँ के घर से लगे है हमरा अच्छा, घर अपने बुझलियै के चल आवे त अंगना टेल जते जल्दी हुए अपना सब्जी के बज्जर पठाओ खसता। अगर ये ना होले घर में तो बेसी फिर अथी करो कनिया अभी अंगने बहारे छियै ना भनसा उनसा केलिए बैसत ना सर्दी उर्दी भऽ गेल आब हाँ। भारी बुझाइ है भारी बुझाइए कनै छलियै की करी कनै छलै किया कनै छलै की भेलै दीदी हिनी कहथुन हाँ हमरा बाप के न बेटा छी न दोसर बेटी छी हाँ केओ नहि छै माय मरिए गेलै लऽ दऽ कऽ अहीं छियै लऽ दऽ के हम छी हाँ। आब एतऽ जे रखने छी तऽ की सालमे एकटा कपड़ा दूटा देबऽ पड़ै छै हाँ। पेटमे जे खाइ छी हम हम खाइ छी घरके लोक खाइ छी वएह हमर बाबू तऽ खाइ जे सब खाइ छै से ओहो खाइ छथिन आ से हमर घरवला आ बूढ़ी तेते डरामा केने छी तेते डरामा केने छी कहै छी कि बापके भगा दे तऽ भगा दऽ कतौ मरौ जरौ देखियौ केहन मनुख छथिन ओ सब ये आइ जे अहाँके भाय रहती है आ तहन जे की कहै छै जैतथिन तऽ कहै नीक छियै लगितै। भगवान आँय हमर दुश्मन होतो तकरो एकटा बेटा दिअ हो जिंदगी मे ओ की करबै ओ तऽ भगवान के देखऽ वाला होय। भगवाना हाथ में छै अपन बनायल छै जे लोग गढ़ि कऽ लऽ लेतै से कहू पहिले आँय आइ अहूँके हमरा शौक बाप के रहै ने आइ जे हमरा हमरा भाय बाप के हुए एकटा एगो बेटा रहितियै ने तऽ एते सुनऽ नहि पड़तियै धी दमाद बेटा नहि होइ छै केला नहि होइ छै रे एकहक जमाए देखै छियै की की नहि करै छै हमरा गाँवमे कनिया कानून अइ, एनाहिते नहि रहै ओकरा केओ आ एकेटा बेटी रहै से देखै छियै चुआ चरण लगा कऽ बुढ़बाके सभा भोज कऽ कऽ सभटा कऽ कऽ अथी केलकै ओकर क्रियाक्रम सब कुछ आ ई केहन सब छथिन मनुख ना हमरा बाप के मुंह खोल के कहै छल कथी कहै छलै मुँह खोल छोरा कऽ? झंटली चलि जाओ किया ने कहलियै किया जेतै आइ सम्पत्ति जे हेतै से वएह अहीं हेतै रखबै ने कि के रखतै वएह बात आँय? रहै छै। कि दोसर देतै जे सम्पत्ति लेतै से करतै जे है चार आँय? कट्ठा घरारी छै बाबू के मरला के बाद तऽ हमरे तऽ ककर हेतै गौआ के हेतै से पहिले कहू नहि सोचै छै आँय? बुढ़िया तऽ चार चार हाथ कूद नै बुढ़िया देखने छै कथी से पहिले कहू ने सब दिन के नमटीनी छै दीदी देह जे बुझलियै देह जे गिरतै तऽ हमही ने पिलुआ बिछबै नहि बिछब किया बिछब सुतल रहतै कहबै जे हमरा बाप के केहन गंजन केले है कथी के बिछ देब हमरा बाप के जब नहीं लोग बुझते तऽ बिछबै हम छी पिलुआ कहलकै बिछबै जे पिलुआ बिछै चलू छै चाय बना दै छी के नहि कनिया चाय नहि पियब आयल छली कनि कहलियै कि जे घीरा बिया लए, बुझलियै दूरा पर रखले है दूरा पर रखने है, घर में नहि रखने है घर में बुढ़िया ककरो किछो दऽ नहि देतै देखियौ बुढ़िया केहन छै से ई सब दिन के छै ने हाथ कटनी दिया बुझलियै? जनै छै दिया नहि हँ, जनै छै ककरो ने की कहै छी बुझलियै एहन मनुख छै लिया जनै आ जाइ छी कनिया काछे आ बौआ सेहो कानैत हेतै घरे बुझलियै आइ राति फेर। बाबू के बढ़िया से खाना पीना देबै सब चीज हॉर्लिक्स सबटा अपना खरीद कऽ जनते देबै तऽ सब बुझलियै किछु करै छी दीदी सेब तेब देबै खाय ला जे बुढ़वा के ताकत लगतै देह में कल हो मंगल भैया हाँ ई तू ठीक नहीं कर रहल छ बुझला कि नहीं कथी? ककरो घर में झगड़ा लड़ाई होय से तोरा नीक लगे है केकरा घर में झगड़ा लड़ाई भऽ रे हमरा घर में होय है तोरा हमरा घर में कनिया से कथी ले तोहर ससुर जते दिन से है आ किया ने पठा दे छब अब हमर कनिया मारि के ने है कि हम अपनो बाबू के आना भैये रहते बाप रे बा अरे तऽ हम थोड़ी रखने छियै हम तऽ कहै छियै काल्हि जाय जे अखने भागि जाय तऽ हम एना तऽ जिद कहै केने से छियै होय लेकिन है? बुढ़ा भागबे नहि करै है कह सीधे कि खाए पिए ला नहीं देब घर वाली के के नहीं टाइट कर छक हैं? घरे वाली कहै है जे बेटा नहीं है के तऽ हम ओकर बेटा माय के छी। कहले तऽ एके टांग नचे छल तोहर में कथी कहै छलै कहै छलै हमरा घरमे है दुनिया है ओहिसँ अहाँ की जाइ है छुपाबै छलै कि की हमरा तऽ लगै तोर मायोके खराब लगैत होता कते दिन से है सबके खराब लगे है लेकिन की कहिए मन के बात अपना मने में रखे छी अरे एले बीमार छलै तऽ दवाई वाई करा देलियै इलाज पाती करा देलियै सएह आ तऽ सब हम दिन कहै जे तार छियै। मान के चले काल्हि के डेट में मरि जेतै तऽ क्रियाक्रम सब आ हमरे करे बताबऽ, पड़त हमरा ससुर के दू दू गो बेटा है हम्म बढ़िया है स्वस्थ है हाँ। आ तैयो हमर बहू कहे आब हियाँ आनब हम हियाँ खिया पिया एकरे देखने तोरा में तऽ मानि ले मजबूरी छलै तऽ एलै आँय? ओहे ना ई बुढ़बे के देखने हाँ। जे उ अपना ससुर के रखने तऽ हमरो बाप के यह है कपड़ा यह बदल। बात है हमर सलाह माना जते जल्दी हुआ पठाबा आ नहीं तू तऽ फेर चिंता नहीं कर तू चिंता नहीं कर ओकर हाँ। व्यवस्था में हम लागल छियै चिंता हम नहीं- कहि देने रहियै चिंता कि हमरा केना नहीं घर करियै, आबै हाँ। से पहिले तू ओकरा निकालि दही खाना नहीं बनेलक हन आइ हमरा के जब तक हमर बाप नहीं एतै तब तक खाना नहीं बनतै हम कहै छियै नहीं एतै तऽ नहीं एतै ई बीमारी पटि रहल है गाँव पैट रहलै कि पूरा खराब कऽ रहल छथि अच्छा ठीक है तू घबरो नहीं हम जाइ छियै के बज्जर खसते जेहन से हमरा बेटा के बियाह कऽ देलक जे कथी भेलन कैला ते बड़ बड़ जाइ छथिन पहिलैये की भेलै जाइ छै जकरा घर में जाय लगै छै से अपना घर के आगि अपने बुताबै छै कथी भरि आगि गाँव के लागि गेलन? कथी लागि गेलै तऽ ओहिके लेल अहाँके हम कहूँ बैन पर से ले सुनत बैर पर से नहि घरे गेल छलियन बुझलखिन हमरा घर? बैन हँ हिनका घरे गेल छै ई नहि छलखिन अंगना में कथी लगेल रहे गेल रहियै कनी घिरा बिया लए लेकिन ई नहि छलखिन तऽ कनिया कहलकै दूरा दैया के पर दैया राखल छै। हमरा घर में बिया बिछी के दोकान खुलल छै कि जेबे हटिया पेठिया जा दोकान के कोन बात भऽ लोक से लोक लै नहि छै पहिले नागिन जकाँ मुँह कान करऽ लगलै से कहाँ हम पहिले कहियो गेलहुँ ना बिच्छी मांगै लए। नागिन कहाँ के रहतन एक तऽ हमरा जे छै से बजर खसुआ एहन हमरा भऽ गेल हन समधि जे कहियो जेबे करे बेटी के दुहार पर ओहि समधि लऽ कऽ हम तंग छी आ एक ई बिच्ची लऽ जाइ छथिन। समधि लऽ कऽ तंग छथिन तऽ हिस्सा बखरा राखथिन ई आ तंग के रहतै गौआँ के लोक हैं से पहिले कहत ना एक काम करू हैं? नहि की? हेतै तऽ हाँ। हमरा समधि के अहीं लऽ जाउ ओकर हिस्सा परोड़ पाटी हम सब किया निकालि लऽ जायब बेटी बियाह कऽ देलकन हिनका घर में आ लऽ जेबै हम आँय? बड़का जबै आयल छै, छियै सब ओ देलक, बड़का पाठी छै, लऽ आँय? लेलखिन हन। ओकरा बड़का सेवा अथी सुतर लऽ नहि छै। करतै अथी नहि करतै ओकरा कहै छथिन चल जाउ ने, बढ़िआँ से शरम ओकर नहि केला होइए, लगा ओकरा तर कहै पूछे। छै, विदा कऽ ले, एगो लाजे नहि होइ छै मौगी के, केना बोलै छै? के पछाड़बै, लाज तऽ तोरा नहि होइ छौ निर्लजी लोक सब हमरा चले नहि दै है रास्ता पेरा चले नहि दै है ए, कहाँ गेल गे की बात गेलो बुढ़वा घर से बाहर सारा लालू छै जे बाहर कऽ दियै गए तऽ आब एकरा कते दिन रखबी कते दिन कते दिन रखबी एते रह आँय एते मरि जाता तोरा कहले छले कि घर से बाहर ओकरा भेज देले हाँ। लोक सब ना चले दे सब दूसरे है हंसै है अहूँ जे अपना कते बाप के दिन बाहर रखबी कऽ देबै अहूँ अपना माय के बाहर कऽ देबै किया my बाप के बाहर करबे ओकर- my बाप के डीह डाबर है लेकिन तोहर बाप के नहीं हो ओकरो बेटी एहि घर में बसै छै। बेटी घर तो जोन तोरा कहले छलो ओतऽ पर जाके रहै ले जाके माया लगे तो अखने जो मरि जतौ ने तऽ चार कट्ठा घरारी लागी लोभ लागले होतो लोभ लागले रहतौ मरला के बाद एना सुरखुरु कहाइ छै दी दमाद हम छियै सुरखुरु फल्ला फल्ला बाबू के दमाद तऽ हम छी आ देखला कोढ़ी कुष्टा होबे किया हम देखबो किया देखबो हमरे अब अथी केने हमरे ला अथी केने हमहूँ अहाँके माय बाप के कहै छी टांग ठेलब साटा गाछी में छियौ हम हम अहाँके माय बाप के हम डंटा करब ना किया तू डंटा करबी किया नहीं करब किया करबी अपनो बाप के नौकर छियै हमर बाप भारी लगतै तो जो न तोरा कहै छियौ, जो न कलर जाइ छै कलर जाइ छै कलर जाइ छै हमर बाप चलि आँय? जेतौ एतऽ से तोरा महतारी के हम चानी में तेल मारि देबौ धोचिया चानी में तेल जलमल के मारतै। ओहि धोचिया जलमल के तेल मारि बुढ़वा ने देबौ। मरै हन अथी करै है तोरे देहरी बाप करै मरि जेतौ तोरे महतारी मरि जेतौ छमर छमर जे करैत छमर रहै छौ। छमर करे नौटंकी केना घर में कतऽ गेलै बुढ़वा गेलो हमरा कतऽ बाप के टांग तऽ सबके गेलो कतऽ बुढ़वा कतौ गेलै ठोट पकड़ के अखनी हम बाहर कऽ दै छी गेलो कतऽ हाँ, ठोट पकड़ के बाहर कऽ देथिन इनके मजाल छी ससुर है तऽ ससुर नहीं तऽ रहते एतऽ जेना बुझाय बेटा के छी एकदम तऽ अथी बनि हम गेलै बेटी छी तऽ हम हमही देखबै हाँ हमही तऽ ओकर जो सब ना किछु नैहरा करबै। में ओते रही है ए नैहरा में जाइ छी नहि कहै छी कि दोनी एतै करबै बेटा छियै बेटा जतऽ रहै छी ततऽ ओतऽ तऽ बाप नहि रहै छै तऽ बेटा हमही छियै बेटी हमही छियै एतै हमर बाप रहतै मरतै क्रियाक्रम कऽ देबै आ तकरा बाद जे होतै से होतै हाँ ठीक हो तऽ तू क्रियाक्रम पर लागल छी तऽ हमहूँ क्रियाक्रम कहिए दै छियौ लेने लेने नहि ओकरा हम वृद्ध आश्रम में धऽ देलियौ तऽ हमरो नाम मंगला नहि देखी तू यौ की हाल चाल ठीक छी हँ नीके छी तबियत ठीक भेल नहि ठीक तऽ भेल लेकिन ओते नहि ठीक भेल अच्छा अच्छा हँ एक बात बता हँ हम तऽ मानै छी कि अहाँके घर पर कोई नहि है हँ यहाँ धिये जमाए लग रहै छी बेटी हँ यहाँ है तऽ बेटी वएह हँ। बेटा वएह आ भगवान नहि देने छै बेटा तऽ बेटिए ने बेटा बेटी भेलै दुनूमे फर्क कथी छै नहि देखियौ हाँ। कतौ आन जगह पर रहै से हाँ। बेइज्जती होइ है अहाँके कहीं नहीं कहत होते उ सब लेकिन गांव में पूरा चर्चा है कि अहाँके कोई वैल्यू नहीं देने है जहाँ तहाँ कहे बुढ़बा रहे है भरि ढीर खाए है इलाज करबे है इलाज तऽ करबा दिले आब जाउ ने अपना घर अहाँके उचित लगे है ई अपना मनो से किया नहीं चलि जाइ छी आब कहत जाओ जाओ तभिए जायब अहाँ कहऽ की चाहै छी? कहै लए ई चाहै छी कि हमरा देखल नहि पार लगे है, बुझलियै? है तऽ अहाँ एहिठाम हम खाइ छी, है कि अपना बेटी जमा के खाइ छी हम? हम कहाँ कहै छी अहाँ बेटी जमाए लग नहि खाइ छी, लेकिन जमाए अहाँके जे उ अथी है समधिनी, हाँ। एक नंबर के नट्टी, बुझलियै? आ तऽ छै तऽ अपना घरमे छै। आँय? तऽ गाड़ी बाजे दे है दोसरा लग से अहाँके नीक हँ लगे तऽ है? दै छै तऽ बेटिए जमाए ने दै छै। आब अहाँके हम केना समझा, केना मतलब अहाँके समझाउ? उचित लगे है कि ठीक है? हट, आब अहाँके घरमे यदि किछो खटपट अहाँ सबके माय बापमे होइत हैत, हाँ। है तऽ ताहिके मतलब की छै कि घरसँ निकालि देतै? देखियौ ओना बात नहि, मेन मुद्दा कहिए दै छी, अहाँ जे एतऽ छियै हाँ। आ हमरो कनिया मारि करे है कि हम अपनो बाप के आनब, बुझलियै? हँ तऽ एहिमे गलती कथी छै? है देखियौ गलती की ससुर छै? आ बापमे फर्क कथी भेलै? फर्क तऽ कुछो नहि, ससुरो बाप भेलै, बाप अथी भेलै, हँ, लेकिन नहि नीक लगे है आब ककरो दोसरा ओतऽ रहबै गाली बात देत, नहि नीक लगे। हमरा एकटा कहू, एक गामके इएह प्रथा छै आँय कि ककरो घरमे की होइ छै नहि होइ छै? गाँव दोसर के आदमी प्रथा अथी नहि है करै। बाबू, बुझलियै? आब अहाँके कनिया कहैया जे हम अपना बाबूके बजा लेबै तऽ चिकन बात छै ने। 4-5 दिन ला, एक सप्ताह ला आबे, कोई दिक्कत नहीं, आबे है 2-3 दिन चलि जाए है, लेकिन अहाँ जकाँ 6-6 महीना नहीं ने रहे है। महीना नहि अथी करै छै। अहाँ तऽ जेना अपन घरे समझ लेलियै हन, एना नहि करियौ, बुझलियै? उचित मतलब दिमाग शांत कऽ के सोचबै हाँ, एक हम बेर। शांते केने छी। सोचैत रहू तऽ। जेना हमरा सेवा बर्दाश्त करै छै तऽ ककरो बर्दाश्त। देखै छियै जाकऽ कतऽ गेलै नहि गेलै, नाश्तो नहि अभी तक केलकै हन। देखियौ भन भन यौ, अहीँके खोजै छली। हमरा? हँ। की भेल जे कोन काम? हँ काम छै तहन ने खोजली हन। कहू ने। अहाँके घरे गेल छलियै, बूढ़ा जे अहाँके ससुर छथि, अहाँके सार जे नहि छै, बुढ़िया बुढ़बाके घरोवाली नहि छै, तऽ अहीं सब ने सबटा करबै धरबै यौ, के करतै? ओकर हम बुढ़बाके साटा सेवा गछने करतै? छियै। तऽ साटा नहि गछने छियै, एकेटा बेटी छै तऽ जमाए तऽ अहाँ छियै, से ससुर कहू है ने पहिले। कोनो बाप आँय? थोड़ी है। जब आँय? ससुर बाप में की अंतर छै? कथी केहन बात अंतर? अहाँ बजै छियै से कहू तऽ पहिले। बात करै आँय? छी अहाँ। पढ़ लिख के इएह काम करै नीक छियै। बात अहाँ आँय? सबके नहि बाजे आबे नीक है, बात नहि लेकिन बाजऽ खराब बात आबैए। सब की ससुर के ना करे, ससुर कोना करे? ससुर लोग अपना डीड आबर पर रहले तऽ मान सम्मान इज्जत मिले है। आब अच्छा। बेटी जमा के दूरा पर जाके बैठते आ देहरी निपते तऽ के मान सम्मान करते, के आइ इज्जत जे- करते? आइ जे बुढ़बा के बेटा रहते तहन जे अहाँके देहरी निपत तब बुढ़बा के लोक कहते, आ बुढ़बा के छै केओ ने हिस्सा बखरा तऽ हाथ केओ नहि छै तऽ वृद्धाश्रम में नहि रहि सकै, जकरा कोइ नहि वृद्धाश्रम में रहै केना है? जेतै? यौ आँय? बेटी कथी लए जन्मेने छै से कहू गाँव तऽ पहिले। समाज में लोक आँय? रहतै। तऽ ताहि दिन नहि करतियै ओकरा बेटी सब एखन ओकरा हम की भगबै जाने छियै गेलियै? से हम कहू की तऽ जाने पहिले। गेलियै? हम की जाने गेलियै? नहि अहाँ बुझने रहियै। आ माय भेट भेला, माय के कहली हन तऽ माइयो एनाहिते नाचऽ लगलै। हाँ, तऽ अहाँ सही कहलक चनचनाइ ने, छी से चनचनाइत कहू किया पहिले, नहि? नहि? हम ओकर कथी जिंदगी के भर के साथ चनचनेबै तऽ मान के साथ- चले मोन खराब आँय? छलै, देही नहीं में लोग केकरो कोई साथ दऽ दे है, जगह दऽ हाँ। देलियै रहै लए, तऽ आब जिंदगी भर की एते हम रखियै? तऽ जिंदगी भर नहि रखबै तऽ के रखतै? गौआ रखतै? हाँ, आँय? गौआ रखतै। जमे छियै अहाँके राखऽ जमे पड़त, छै, जबरदस्ती जमे राखऽ ओकर साटा पड़त, गाछ नहि छै, जेना साटा जिंदगी गाछ भर नहि कमा छै, कमा के आँय? हमरे देलकै। प्रोग्राम होइ छै जे साटा गाछ नहि तऽ छै, फेर? आँय? भाषण करै छी खाली। भाषण करै बूढ़ छी। छै, ओकरा दुख तकलीफ नहि बूढ़ दियौ, वृद्ध तऽ लऽ जाउ ने, अपना घर लऽ जाउ उठा के। हम किया अपना घर लऽ जाउ लऽ ने, एते जाउ? माया किया लऽ लगै जाउ, आँय? ससुर छी अहाँके, लऽ जाउ हम अपना हाँ, घरे। लऽ जाउ, माया आँय? लागत, अहाँ लऽ किया जाउ उठा के। माया लागत, पूरा गाँव के लोक कहत अहाँके रखैया, जबरदस्ती हमरा- अहाँ हम नहि किया रखबै, रखबै? नहि? हम नहि रखि सकै छी। आश्रम लऽ जाइ छै। ससुर के अथी हिस्सा करऽ लगै बखरा छै। लेलखिन तखन बड्ड नीक। लोक सब हमरा कहैया बौआ गेलाली। हाँ बाबू, मुँह धो लेला? मुँह की धोअब? की भेलो? कहलियौ गे बाबू, ई सब दिन जे घरमे हमरा लऽ कऽ तोरा सब आदमीके जे छै से खटपट होइ छौ, हमरे लऽ कऽ होइ छौ ने। हुआ दहु ना। मेजबान अलगे जे खिसियाल रहै छौ, तोहर साउस अलगे खिसियाल रहै हुआ छौ। दहु, कोनो बात नहि। आब ओतबे नहि, अखन जाइ छलियै हँ, हमरा ओ नहि छौ आबै जे छौ तोहर दियर लगतौ कथी रन तऽ कलुआ। हाँ कलुआ, कलुआ। की कहलको? हाँ, कलुआ जे छै से हमरा कहलक एते दिनसँ जे एहिठाम बैसल छियै, पेटकुनिया लदने छियै, से किया नहि चलि जाइ छी? ई नीक बात भेलै? बाजिते बहुत किछु बात कहलक, आब कते कहियौ। तोरा कहलको? हाँ, कहलक जे ई सब नीक बात छै ककरो एहिठाम आबि कऽ जे एते एते दिन तक जे बैस कऽ ना खेबै। ओकरा घर हनिया में के भात काट लेल हो तू? हम तऽ हमरा तऽ आँय? जे कहऽ के छलै हम कहलियै, सुन ने, आब तोरा सबके आपस में दाइ गे झगड़ा दाइ, झंझट एना कहू भेलै हन घर दुआर हमरा में भेज। सौंसे खिस्सा पिहानी होइ छै। देख एकरा तऽ देखियौ पिलुआ फरतै। कोना के कहलियै जे चलि जाइ लए, दोसर रहतै तऽ हानि सब चूर में के पानि लैत रहै, ओहिमे नाक रगड़ि के मरि अपन जेतै। दिन देखाइ छथि ने। कथी दिन देखलियै? अपन दिन देखाइ छथि, पिलुआ फरतनि, लेकिन धर गिरतनि। मोगिया तू पुतौ छै, पुतौ नाहित रह तऽ मारबो थापर के कल्ला के मसाला। हिनू साउस छै तऽ साउस जकाँ रहत। कथी लए हमरा झगड़ा बाप पर करै सदर छी? खाना हमरा भी लऽ रहला, कऽ? से कहि दै छियै। समधिनी, हमरा लऽ कऽ झगड़ा नहि करू। हाँ, हम इएह चलि छै। जाइ छी। हाँ, कतऽ जायब हो तू? हम कहाँ कहै छियै कतऽ नहि जेबै? जाय लए? हमरा अपना अलावे, घर। हमरा अलावे तोहर कोनो छौ ए, दोसर तेसर? नहि छै तऽ नहि जेबहु छै, की कतऽ? करबै? जादे झगड़ा झंझट तोहर जिंदगी बर्बाद भऽ जेतौ। सबटा हमरा धऽ दे। पूरा गांव के लोग हमरा रास्ता नहीं चलऽ दैया। कहै छियौ तू एतऽ रह। मौगी चुपचाप रह। आ नहीं ज्यादा अथी करने तऽ बाप के साथ धरा देबो। हमर चल बाप जे- नहि जेतै। देखी हे। देखी की भेलै? सुन, जाय ला दे। आब की करबै देखै छी आँय, सब हमरा ई लग की कहै छौ मौगिया जे अपना बाप के नहीं जाय देबै? किया नहि सड़ल जाय? आलू तू ही भऽ जो। गेलियै, बाप आम भऽ साथे गेल। तूहो चलि जो, सबसे नीक होतो निकल जो। वएह तऽ छै। लाज शरम नहि होइए, 10 आदमी रहितै तऽ डूबि के मरि गेल रहितै। अरे दोसर जाइ के डूबि के मरि गेल रहितै। जाइ छी ने अहाँ जमे सब। छी जमे आ बेटा नहि छी। हाँ। आँय, ओ बेटी है। हँ तऽ खुश रहू बेटी अहाँ जमा के सब। दूरा पर नहि एते एते दिन रहै है। भिखारी कहि के पट कटोरा लऽ लिया रोड पर भीख मंगाबऽ जिंदगी काटऽ बनही जेना बुझा बाप वाला थैली धैल है यहाँ पर जाय के मन कथी मोह माया लागल है आ नहि तऽ डर कथी के होइ छै। मोह माया लागल है अरे मन खराब अछि तैं ने हम मन खराब है तऽ जाओ उधरे मरि जा कटि जा ट्रेन में फांसी लगा के मरि जा ओनाहि तऽ उमर भऽ अहाँ गेल सब हमर बेटा नहि छी बेटा कथी आँय? के बेटा कथी के हम जे हम जे मरबै तऽ हमर सबटा सम्पत्ति अइली अहीं के हैत ने। हाय संपत्ति वाला ओहन ओहन संपत्ति ई बाटी लऽ लिअ आराम से ई रोड जे सीधे चलि जाओ आ चौक चौराहा जतऽ जतऽ भेटत। हाँ। एकर नौबत ने हिनका हमरा बाप के ना घर घर अरियोते भगवान देने छै, बेटा नहि छै बेटी नहि छै तऽ एकर की मतलब भीख मांगतै? बौआ चुप के भीख मंगानिया के बेट जाओ जाओ यहाँ से जाओ। लेकिन अहाँ सबके नीक नहि आइ गेला कि नहि? भगवान नीक नीक नहि नहि करत। करत। सीधे कऽ दे। तोरा तऽ नीक नहि हेलो जाइ कथी दऽ दिया खाय ले। जमाए छी हम अहाँके शराप नहि दै छी। हाँ। हँ आशीर्वाद दै छी। लेकिन अहाँ भगली कि नहि अहूँ भगली? नीक नहि करै छी बुढ़ारी यहाँ मे जे छै से बुझबै। सत बारना लगन झाइटे के भगल भाग अब नीक नहि हैत अहाँके अहिना पिलुआ फड़त। लाज शरम छै पिलुआ फर पिलुआ तऽ तोरा फर छै एक करब के नहि छै जे निपुत्तर छै धिया पुता नहि भरल है दोसर काम तऽ भीख मांगबे कतौ घर से जान बाबू टिपना लोग टिपना सब लोग अभी हमरा जानै ई घर में लीला होती कि राम लीला होती। हाँ ए। बड़का रामलीला को जे की समाज करबी चलते तो गेलू हो ने देखिया हो बहुत मरल किछु कर- पड़ल रहते एक चो तो हाइक देबे लेकिन पिलुआ नहीं बिछबे। देखी देखी मऊ के बात चाय दहिना बाजे दहिना ओकरो दिमाग अभी पकड़ायल है लेकिन दू चार बौआ रे डंटा बौआ, लगते तऽ अपने शांत भऽ आब जेतै। हमर माथा हल्लुक भेल गे दाइ गे हमरो दाइ। बुझी बोझ हटि गेलो लोक माथा चलऽ पर नहि से। दै छला रास्ता रे बाबू रे। हमरो नहि चले दै छल गे हमरा तऽ टेंशन भऽ जाय कि कहीं मरि जेतै तऽ सबटा क्रियाक्रम सुई श्राद्ध हमरे करे पड़ी ओते रुपया कहाँ से 2-4 लाख बौआ रुपया बड खर्चा नीक करिके। आइडिया लगेले जे चलि गेलहुँ। कहलियै कि देखी ग मौगी के जे कहूँ कुछो कऽ नहि लो हम आबै छियौ दूरा पर से। ठीक। जो।